हाय तेरी का एनो अखनिए हराइ छी हमरा लगल ये तते जोर आ खेत वाला एते कोनो से नहि एते था नहि भेटैया खड़होर नमहर नमहर छै आब जे छै से भलवा के टॉयलेट खाली छै। खैर, पंखा डलाई दियो ना सजन जी, पंखा डलाई दियो ना, कि हमका कि हमका कि हमका झाड़ा बहुत ही लागे बलम जी, पंखा डलाई दियो ना। अरे वाह, अरे वाह, अरे वाह। हाँ, अरे जल्दी खसना। आह, अब इतनी पानि तऽ पानि लेबै कि की करबै हम? अरे वाह, अरे वाह, वाह, अरे वाह, आह, आह, अरे गौवा, ओ एना खिचड़ी जे रातिमे खेलियै, खिचड़िए जकाँ देह पर पड़ल छै। आब एतनी पानि लगा मुँह धोबै कि? अरे वाह। एगो बाबू गो, भोरे भोर से काम करे पड़ते गो बाबू गो। छी गो बाबू गो, एगो बा के छै कोना गई भोलवा? ई रात के एक बखारी खा लेलका, ओहि रंग नाइक देलका। एगो बा, एगो बाखरी तक हमरा उल्टी हाल करे। एगो बा, ई कोना गेलै? ओकरा कहै छलियै रात के बसिया भात नहि खाओते की आ खा लेलकै। कथी लए हल्ला करै छियै यै? लाज नहि हैया? कथी रात के भेल? कहै छलियै अहाँके हम नहि खेलहुँ ओते, अहाँ खा लेलियै, ओहिना राखि देलियै। हम अखनी तक टॉयलेटे ने गेलियै। नहि गेलियै? हम ने अहाँके चिन्है छियै, नहि, बुझलियै राम कि नहि? राम, हे, हम नहि गेलहुँ ये लेल अखनी तक टॉयलेट नहि गेलियै ये तऽ। लेल बघा न तऽ हम चिन्है नहि छियै? पूरा खानदान के चिन्है छियै, केहन छियै हे, अहाँ, ने बुझलियै सुनू कि ने नहि? धर्मो धर्म हम एको बेर ने टॉयलेट गेलहुँ ये तऽ। लाजो नहि होइ छै? बाप जनम कोई आँखि देखने रहियै टॉयलेट के? आब कह ए, बेसी बुझै छै की हम बेसी बुझै हम कहै छियै टॉयलेट नहि गेलियै अखनी तक, केना सुनै छियै? किया गेलौ ओहिमे? भोरे उठलियै मुखिया, कल गेलियै, चाय पिलियै, ओतऽ खैनी सैनी खेलियै, अखनी झूठ बोलै आबिते छियै हमर छियै। लग? झूठ बोलै छियै? नहि कहै छियै, हम नहि गेलियै टॉयलेट। के एहन हगल के एहन के? हम तऽ- हमर के दुइये गोरा छियै ने, हाँ। दुइये पारा नीचे ने, तब? तऽ तेसर के एतै? वएह तऽ अहीं गेल हेबै। अहीं गेलियै? केहन छै रे? एकर हम मोन होइ छै धो। ए, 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 सुनू ने, कथी हम छी? नहि गेलियै किया? टॉयलेट। नहि गेलियै? झूठ बोलै छियै अहाँ हमर लगलियै? हाँ, थारी थारी खा लै छै आ निकालै सुनू ने, ओहिना ए, पाइनो न हराने नहि छै। गेलियै हम टॉयलेट, नहि गेलियै। अहाँके टांग छुपे कहै हमर छलियै। टांग छुबै छै? झूठो से हमर टांग छुबै छी? नहि गेलियै हम टॉयलेट। बुद्धि सुद्धि साफे नहि छै ललता के। जल्दी से जाउ आ साफ करू, नहि तऽ हम देखा दै छियै। अच्छा ठीक छै, अहाँ जाउ, हम हाँ। साफ करै छियै। हाँ, जाइ छियै हम, कंगना काम करबै। जाउ जल्दी। कोने छै कल के वहाँ असर खराब भए गेल छै, एतने पानि से हेतै साफ? अरे बाप रे बाप, ओ बाबू, ओ बा, ये पक्का हमर घरे वाले के काम छियै। बाप रे बाप, एकटा एते हगने छै। कहू तऽ, खाइ छै बसिया भात भिनसरे, खाय लए मांगलो तऽ कहलक 12 बजे भनसा करबै, अपना बसिया भात खा लै छै। तर ई जे छै ककर काज छियै ई? हम अखनी तऽ घर जाइ छियै, काल्हि भिनसरे आबि कऽ एहिठिना नुका के रहबै आ काल्हि हम पकड़ के देखा दै छियै, घर वाली छियै कि दोसर लोग आबै छै हमर टॉयलेट। भोलवा के टॉयलेट में बड़ा बढ़िया लगे छै झाड़ा पीने ले, तब लोग टॉयलेट में जाइ छै की। बाप रे, जाइ छियै आ ढर्रा सीना मारि दै छियै। पानि हेबे करतै, एहिमे फेर दे पानि। अरे वाह, अरे वाह, कहै छै बेटा जन्मावा कोई आ सुख कर कोई, टॉयलेट बनवा कोई आ झड़ा फिर रामलाल। अरे वाह। आह, चोरवा पकड़ा। भोलवा के टॉयलेट में झाड़ा फिरे में लगैया जेना लगैत रहै जे स्पंजे पर बैठल छियै। आब हम बाधमे झाड़ा फिरे वाला नहि छियै। सब सुतले रहतै तावा झाड़ा फिर लेबै टप पानि ये हेबे करतै भोलवा के टॉयलेट में। रात अरे मजा आबै छै। इतना कहने जे बेटा जन्माबऽ कोई आ सुख कर रहा कोई टॉयलेट बनवा भोलवा सुख कर रहा रामलाल। 10 मिनट हाँ। Right. Right. अरे बाप रे वाह, टॉयलेट के मजे कुछ और छै। कथी लए मच्छर तच्छर काटते आ धान खेता में आरि पर जे लेटिंग कर रहे एना चाटी मारा ओना चाटी मारा फूल के। ए, कतऽ आयल रे? की छियै रे? कतऽ आयल रे? कतऽ रही रे? हैं? ई सब दिन टॉयलेट में आबै छी तू आ घरवाली मारे छै हमरा। टॉयलेट में लिया। तऽ कतऽ गेली, कतऽ एलियै एते भोरे 5 बजे? पसर चरबै लए आयल छियै, भैंस छै ओना। कोने छौ भैंस, कोने छौ? कतऽ छै? रुक। हे। ना ना मानबी तू टॉयलेट। ऐ। अरे बाप रे बाप, उ की केलियै? ऐ तोही झाड़ा फिरना भी। ओ हम हे। भोरे भिनसरे 3 बजे से एठना नुका के बैठल छियै। काल्हि हमरा घरवाली मारलै या हमरा टॉयलेट में जे एना करलकै या। हे, हम नहीं तोरा पानि नहि दै छै। टॉयलेट घरवाली हमरा कहै छै पानि नहि दै छै टॉयलेट में। एते तो आबै छी सब दिन तू बेसी बुझै छै। एते दूर दुनिया में खेत छै तऽ नहि झाड़ा फिरबो तोरे टॉयलेट में बा। ओ क्या बात झाड़ा करे। फिरलक? अखनी तू टॉयलेट से निकलली ना? ओतऽ के ठेकेदारी लेने जा, टॉयलेट तोरा टॉयलेट ले लियो तऽ झाड़ा फिर लेलियो। अखनी तू टॉयलेट से निकलली ना? बस टॉयलेट भाई हे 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 बेसी बुझली ना मारबो ना। अखनी तू टॉयलेट से नहीं निकलली? तोरा टॉयलेट में निकललियो। अखनी हाँ, हम ओतऽ नहि नुकल पागल खड़ी आदमी बजला। कहीं का। ए की भेलै, की ए भेलै? एलिया, ए, ए, सब दिन मारत रहिए हमरा, आइ देखियो टॉयलेट में पकड़लिए एकरा। एकरा टॉयलेट में पकड़लिए? हाँ। ना ना हे हे देखू। आइ देखै लियौ ने। ओ बाबू को छी गो यहाँ चोरवा रही है ये। ओ, मरले गो। हम अपन भलुआ घर वाला के मार लिए। अगो अगो बा भलुआ घर वाला के मारो। अगो मलुआ के दारू पिएबो गो बाबू गो, मलुआ के दारू पिएबो गो। सब दिन हम नहीं खेबे घर वाली से। आ तू टॉयलेट में अभी टॉयलेट के आगे चल। ना, जा, टॉयलेट जा, कर ले। जा। पानी के ना दे पानी। लाज है। ए टॉयलेट तू बना के देले हां? खराब मिला रहा टॉयलेट। अगो एक दिन बाहर गेलियो झाड़ा फिर रहा सांप चलि आयल रहो। ए, उठ, ए, अखनी जो हम तोरा देखै छियौ ना। रुको रुको रुको, एकरा से पूछा दे क्या दिन से तू टॉयलेट आबै छी? आइ लगा के 3 दिन आइ एलियो गो। उठू ने। बोतल में पानि लगाबै छलियै रास्ते में चुभि गेलै गो। रास्ते में चुभि गेलै, फेंक देने हेतै ई रास्ते में। अगो आइ दिन से नहि झाड़ा फिरबो आइ दिन से नहि कहियो गो, फिरबी? नहि सब दिन गो। झाड़ा फिर दै छियै, मारि खाइ छियै हम घरवाली से। अगो बाबा, अपने टॉयलेट बनेबो बाबू। टॉयलेट बनबै बनबै लए नहि होइ छै। एना नहि हेतै, अगो। उठ बैठ कर। अगो 1 गो 2 गो नहि, 1.5 बर्मा बिसुन सौद 2। ए, तोरा टॉयलेट में झाड़ा फिर 80 कोस नरक में जाएगा। हाँ, तू ये करने रही ना, तू ये जबी ना नरक में। चल, 5:30 बेर उठ बैठ। 5:30 बेर उठ बैठ। अब मारिया नहीं भैया गो। मारबे ते करबो अखनी बहुत जते मार हम खेलिए तते मारबो। लागे जा। गोर लागे छी तोर तो हाथ लग देखी मचड़ देती, तोर हाथ मचड़ देती। टॉयलेट बरू सफा कर देबो। टॉयलेट सफा करबी, करबी। आइ टॉयलेट सफा कर। जो जो। आइ दोसर दिन केना मारत रहिए हमरा? पकड़ पकड़ भाग ले। देखी क्या छै निर्लज्जा भाग गेलै। ठीक छै छोड़ दी, आइ से नहीं एतै टॉयलेट में। सब दिन आबे उ आ मारत रहिए हमरा। हाँ, हम कहैत रहू ना हम नहीं गेल रहिए। हमरा की था छलै, हम तऽ कहलियै दुइये प्राणी छै तऽ अहीं करने हेबै वेहर। हम टॉयलेटे नहीं गेल रहिए, हम कहिए अहाँ के लिए, अहाँ कहिए हमरा कल आइ में आबैत रहे तेसरे। आब तेसरे के पकड़लियै ना। रामलाल आबे ओठना धान कमबै ला डेली आबि कहे के दे आ चलि जाए। तऽ हमरा नहि था छल कि जे ओ रामलाल करै छै। आ विश्वास भेल हमरा पर? भेलै ना, मारलियै ना अपनो आरके। हाँ, मारलियै। तब भात गेलै। कहू तऽ टॉयलेट बनेलियै एते खर्चा कए कऽ आबै छै रामलाल। आब जे एतै ने कोइ हाँ। ओकरा पिल्लू फरे, बुझलियै कि हाँ। नहि? कीड़ा एना ओकरा खत खत